हेलो। हेलो। हाँ, बोलू ने, ठीक छी? हाँ, ठीक छी। अहाँ ठीक छियै? मन लगैया हमरा बिना अहाँके? मन तऽ नहि लागैया, की कहू। जहिया से अहाँ से बात करे लगलू आ जहिया अहाँके फोटो देखलू तहिया से एको रत्ती नीक नहि लागैया। अहाँ तऽ खाली हमर तारीफे करैत रहै छी। खाना खेलू? ना, नहि खेलियै हन। अहाँ से बात जब तक नहि करै छी ने, तऽ हमरा खाना पीना कुछो नहि नीक लागैत रहैया। ताहि दुआरे हम सोचली कि बात कऽ लेबै तभिए खेबै। हमरो नहि नीक लागै है। यौ, कतऽ छियै अहाँ? हम? हाँ। हम अखन घरे पर छी। हम सोचने भी नहि छलियै कि अहाँ सन हमरा दुल्हा मिलतै। अहाँ हमरा से बहुते प्रेम करै छियै ने? बहुते दिल जान से प्यार करै छी अहाँ से। हमर माय की कहैत रहै, पता यऽ? की? कि कथी ला बात करै छै? कहीं लड़का सब होइ छै, छड़ा मर्दा से जे बात कऽ लै छै, प्यार मोहब्बत के नाटक कऽ लै छै आ छोड़ि दै छै। देखियौ, अहाँके विश्वास नहि है हमरा पर? हम विश्वास तऽ हमरा अपनो से ज्यादा यऽ, तब ने बात करै छी। ना ना, हमरा साउसके कहि देबै, बियाहो अहें से करब। हाँ, ठीक। माय के? हाँ। अच्छा, ठीक है। सुनू ने, अहाँ पक्का कहबै तब जे बियाह करबै, तहने हम माय से बात करब। हाँ, हम करब बियाह अहें से। कहलू की? हाँ। एगो चुम्मा दिया ने। केहन बात करै छै? लाज शरम नहि लागै? शादी से पहिले कहीं ओ सब कहलकै यऽ? तऽ जा, सबके देखैत रहै छै, मोबाइले पर चुम्मा लैत रहै। ओ सब दोसर बात भेल ओकर सबके। ओ सब कोनो प्यार करै छै? ओनाहिते टाइम पास करै छै। आ हम तऽ अहाँ से प्यार करै छी। सहिए में प्यार करै छियै ने? हाँ। एकटा बात कहू? कहू ने। आइयो, अहाँ जे हमरा बियाह कर से बियाह करबै तऽ कथी खुअबै? ए, अहाँ लिए तऽ मटर रे, पनीर रे, ई मुर्गा रे, माछ रे, जे हेतै से खियाब अहाँके। आइयो, तऽ ओते खियाबैके लेल तऽ कमाइ पड़ै छै। अहाँके पता नहि यऽ, पैसा कमाइ पड़त, खूब मेहनत करऽ पड़त। हम कम कमाइ छियै? हमरा अपने है दू दू गो गैरेज है गाड़ी के। कथी कहलियै? कथी कहलियै? कनि एक बार आर बोलू तऽ। गाड़ी के गैरेज है, चारि चक्का के गैरेज। मतलब बड़का दुकान जे होइ छै से? हाँ। आया, घर कथी की यऽ? ए, चार मंजिल मकान है। बाप रे, हम तऽ ऐसन घर से केरा कोठा वाला घर में चलि जेबै। ठीक है भैयो। अहाँके पता है? कथी, कहू ना। हमरा गैरेज पर उ बड़ा बड़ा मंत्री सब आबै है कन गाड़ी ठीक कराबे। अरे बाप रे, तब तऽ हमर माँ तऽ एक मिनट में राजी भऽ जेतै अहाँ से बियाह करेला। विधायक आबै है। और बहुते बहुते सेठ सब आयत गाड़ी ठीक अच्छा। कराबे। छोड़ू, सबटा बात छोड़ू। शादी कहिया करबै से कहू। शादी अहाँ जहिया हाँ कहि दियौ। हाँ कहि दू? हाँ। तऽ उहे मतलब ज्यादा दिन नहि रखू ना, 5 तारीख के कऽ लै छी की? अहाँ जहिया हाँ कहबै तहिया हमहूँ राजी रहबै ना। सुन ना। हाँ, कहू ना। आ तऽ हम आइ माय से बात करवाइए दै छी और काल्हि भर टाइम यऽ, परसू पक्का शादी कऽ लेब। ठीक छै, अहाँ माय से कनी बात कराउ। ठीक है, माय के बजाबै छी। माय, माय छै गे? हाँ गे। अली, तू कहै छली ना कि लड़का तोरा से बियाह नहीं करतौ। आइ बात कऽ के देखी कते संपत्ति वाला छै। हम की बात एक मिनट करबै? छोट करू। हम की बात करबै? ओहिना सब लंबा लंबा कहै छै बात जे हमरा ई संपत्ति यऽ, एतऽ ई यऽ, आ किछु नहि रहै छै, सब फांकी माय, मारैत रहै छै। उ कसम खा के कहलकै यऽ कि हमरा पास ई यऽ, वो झूठ हमरा से बाजिए नहीं सकलै यऽ। मान ले झूठ नहि बाजलकै। तोरा पता छौ जे बाबू के गेला कतेक दिन भऽ गेलै, बाबू नहि छौ, सब तऽ गार्जियन हमही छियै ने गे। आँय, आ कोनो चीज बात होइ छै तऽ मामाके हम कहि रहल छियौ। आ जानै छी, हमर सपना छै बेटी, जे हम अपना बेटीके खूब बढ़िआँ घरमे बियाह करबै, बढ़िआँ लड़कासँ बियाह करबै, आ इएह माय, सपना मामोके सपना छौ। के पूरा करे के लेल सपना के साथ साथ पैसा के भी जरूरी होइ छै। अगर तू हमरा बढ़िया घर में शादी करबी आ नौकरी वाला लड़का करबी, पढ़ल लिखल लड़का करबी, तऽ कम से कम तोरा 5 लाख रुपया लगतौ। आ उ फ्री में शादी करे, तोरा पता छौ, ओकरा कार के दुकान है, बुझलियै? बड़का चारि तल्ला बिल्डिंग है आ उसने बड़का बड़का मंत्री विधायक अबै छै ओकरा लग गाड़ी लेबे, ठीक कराबे। आ जनी तऽ बड़का दुकान जेकरा होतै कार के, से पैसे वाला नहि जाइत होतै कार लेबे? सुन, छोटा मोटा आदमी थोड़े ना बेटी, जाइत तू होतै। एते बड़ा ख्वाब तू देखै छी दाय, लेकिन आब मोबाइले पर बात होइ छै तब कोन हमरा विश्वास होइया? हमर आत्मा नहि मानैया जे ओकरा एते बड़ा गैरेज छै तऽ देख ई माय, छै, हम कुछो नहि कोठा समझै के छियौ। घर छै ई नहि। सुन, इएह तू जिद्दी होइ छी तऽ मामा के फोन करै छियौ, मामा अयथिन आ तब जैतौ लड़का के एड्रेस पता कतऽ छै। देख, सुन, देखै लए जेतै घर पर जे केना की छै ओकर, पूरा अगल बगल वाला के सबके पूछतै जे ओकर की हैसियत छै, तब तोरा बियाह करबो। नहीं माय, अगर एना करबी तऽ हम कुछो कऽ लेबो, बुझले ना? हम प्यार करै छी, हम ओकरे से शादी करबो। आ वो काल्हि भर टाइम, काल्हि भर में अगर करलही तऽ करलही, नहीं तऽ परसू। परसों हम डोली में बैठ के जेबो ने त हमर आरती निकल के चल जेतो। चल, ये दुनू में से दाय। शर्त राखै छियो। बाबू के गेला के दिन होले, एगो हम तोरा पर आस रखने छियो आ तुहे जेना कहबी तऽ हम केकरा लऽ के जीबे? ठीक छै। हाँ, बेटी। ताहि दुआरे हमरा ओकरा से जब शादी करबो तो ओकरे से, नहीं तो हम कुछो कऽ लेबो। ठीक छै, अगर तू खुशी रह चाहे छी तऽ तोरे खुशी हमर माई के खुशी। पटा ले। हाँ सुन, यो फोन ले बात करी। दियौ। ठीक छै, ला, हमरा मन नहि मानै छौ लेकिन। हाँ चुप, नहीं मन माने छौ। हेलो। हाँ हेलो। सासू माय प्रणाम। गे, अखन शादियो नहि भेलै ने, कहै छै सासू माय प्रणाम, ई अखन हम केना साउस हेबै गे? माय तू नहीं समझली, उहे सोची कि उ लड़का के नजर में तू माय बन चुकल छी, हम पत्नी बन चुकल छी, आ तू कहै छी धोखा देतो। देखी कते प्रेम करै छै, विश्वास नहीं हाँ छै। लेहमान, नीके रहू। ठीक छियै माय? हाँ ठीक छी, अहाँ ठीक छियै? हाँ ठीक छी। अहाँके घरमे सब ठीक छथिन? सब ठीक है। अहाँ की करै छियै लेहमान? हम गाड़ी के एजेंसी दोकान खोलने छियै। अच्छा, एजेंसी के मालिक भेलियै? हाँ, अपन एजेंसी है। अच्छा। तू क्या शादी ब्याह के बात फाइनल कर ना तू। गे रुक ने, हमरा कुछ पूछ दे ने गे। हाँ। लेमान। हाँ माय। क्या भाई छी अहाँ? हाँ। हाँ। हम दू भाई छियै। अहाँ बड़ छी कि छोट? हम छोट छी। अच्छा, घर कथी के यऽ? घर? हाँ। मकान है कन पक्का के। देखै छी अपन घर केहन है? मैं तोरो लजबोगे, दुनू कहीं में कोठा वाला घर में रहबै। एगो दू आर पूछ दे ने। चार मंजिल मकान है माय। अच्छा ठीक छै लेहमाना, पढ़ाई लिखाई छनि कते तक? अखन हम डिग्री लेलहुँ इंटर तक। और कमे उम्र के आगे लै लड़का है, आब समझी। ठीक छै लेहमान, ठीक छै। तऽ हमर बेटी हिनका पसन्द भऽ गेलनि? छियै। हाँ माय, अहाँ शपथ, हमरा पसंद है बहुते। अच्छा ठीक मैं छै। कहीं ना परसों अबै छी, हम शादी कऽ लेबै। ठीक छै लेहमान, तऽ परसू के दिन भेलै हन। हम्म। तऽ हम आबै छियनि, ओ हमरा गाँवके बगलमे जे मंडिल छै। हाँ। तऽ ओतहि हम बेटीके लऽ कऽ आबि रहल छियनि आ ओतहिसँ आथिन। माया के तऽ चिंता नहीं सुन ना करू। ये भूथी गाछी में कहीं ना आबेला आम के आत, नहीं तो महुआ के साक्षी मान कर बियाह कर लेबै। सुनथिन ने, की कहलखिन लेहमान, मंडिल में नहि एथिन? मंदिर में केना आबि सकै छियै? माय, बड़का आदमी नुका के जाइ छै। तऽ कतौ की ने तऽ कोई भेलै? अपहरण कऽ लेतै गाछी में, कहना गाछी में, अपना गाछी हमरा में। बहुते अथी रहे ना। अच्छा ठीक छै, ठीक छै, तऽ सुनथिन ने। हाँ। ओ जे न, गाछी भूथी गाछी है। गे, एगो बात हम पुछबे ने केलियै, रुक लेहमान। हाँ माय। आ गाँव कोन भेलनि हिनकर? गाँव? हाँ। ठाकुरपुर। अच्छा तऽ सुनथिन ने। हाँ। ठाकुरपुर से ओने से आथिन आ एने से हम जेबनि बेटीके लऽ कऽ परसू खुना, आ भूतही गाछी नहि छै? हाँ हाँ। ओहिठाम अयथिन तऽ बड्ड नीक छै ओ जगह, तऽ ओहिमे शादी भऽ जेतै। ओने ई हमरा बेटीके लऽ कऽ चलि जेथिन, एने हम चलि अयबै। ठीक छै। ठीक छै। अहाँ तऽ कहलियै परसू के नाम, हम तऽ कहै छी आइयो करबै तऽ हम राजी छी। कहीं नहीं नहीं नहीं, परसू परसू। गे दाइ गे, की कहै छै जे सुनही। कहै छै कि आइयो कऽ लेबै तऽ आरो ठीके छै, कहीं ना परसू। तू बात करही, हम हेलो? की करब। हाँ। हाँ तऽ राखै छी, परसू एकदम तैयारी भऽ के आयब, बुझली? ठीक छै, ठीक छै। ठीक है। अहाँ आब तैयारी करू। माय या। कहि दे ने, आइ केना कहै? काटि देलियै हम। परसू भेलै। अरे बड़े रे जतन से हम सिया बेटी के पोसला, राम सिया बेटी के पोसलहुँ, से हो बेटी के राम ने ने जाय। आरे बर रे जतन से हम बुधनी बेटी के पोसलहुँ, राम बुधनी बेटी के पोसलहुँ, से हो राजो राम ने गे माय, ने जा। बियाह भऽ जेतौ ना तऽ तू हमरे लग रही है। हाँ गे दाय। अरे मिली ली कोन दानी जेबही? झोली अही दऽ के चल ने। कोन है? अइदन जेबही केदन जेबही? नहि तऽ अही दऽ के चल। अइदन जेबही? हाँ। कहै छै ने कहलियै आबै ला। हगे, ओ तऽ गाछ। बाबा, कहाँ जाइ छह? चल ना रौ, तू हमरा साथे चल ना, खाली तू रह, हाँके पर खाली रहिया, ठीक से ओरिया के, ओरिया के जा दी, बुझल? हाँ। गिरैह ने। नहि गिरेबा। रुक जाओ, रुक जाओ, अते अते रुक, अते रुक। इएह गाछीके नाम कहने छलै, बुझले? आ रुक, उतरे दे, उतार, साइकिल लगा दी साइड में, चला एले। आबै छी। चल, कहाँ कतहु देखै छियै आदमी सबके रौ। हरौ, हमरा नजर पर आबि गेलो, हबे देखी देखी। हाँ। हबे खड़ा हो, हबे। के एलहु बाबा? देखी ना रौ, देखी ना। हाँ बाबा। ठीक है ना? हाँ। हाँ, चल चल चल, चुपचाप चल चल चल। अखन तक कहाँ एलखिन हँ? लेकिन तू जे फेसबुक पर बात करै छलही तऽ फोन पर के विश्वासे नहि हमरा होइए। मोबाइल पर कहूँ बियाह भेलै हँ? माय बहुते हमरा से प्यार करै छै, उ अयबे करतै। फेसबुक फेसबुक आब नहि रहलै ये। फेसबुक पर से प्यार भेलै, फिर नंबर पर बात करै छलै, रिचार्ज हमरा करा दै छलै, वीडियो कॉलिंग बात करै छलै। और फेसबुक पर प्यार तऽ थोड़ी ने रहलै। लेकिन दाय, शादी तक बात चलि एलै तऽ मोबाइलमे तऽ हमरा देखैलही तऽ ओहन फोटो छै, अथी देखैमे सुन्दर, लेकिन तू वीडियो कॉलिंग जे बात करै छली तऽ केहन लगै? तैं हम फिरा चुकी जते धनिक हो ओहिसे तऽ ज्यादा सुंदर है, वो स्मार्ट है, देखे में बड़ नीक छै। बहुत खूबसूरत है। तू देखिए ना, खाली आबे दही ना, तब आप कभी कि हमार बेटी की पसंद कैले है, बुझलियै? लेकिन कहाँ जे छै से अखन तक अब अइते ते फोन के लिए फोन नहि उठाबै छै, लागै छै जेना गाड़ी उड़ी चलाबैत होतै, ताहि दुआरे। कते काल रहबै इंतजार? जते काल होय, दाइ। लेकिन रुकबै तऽ रहिए वो तो छट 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 नहीं करिए। नहि करबो, चल ना। हाँ। माई। हाँ दाइ। उहे लड़का करिकवा चश्मा वाला। हमरा तऽ उम्मीद नहि रहै जे एते सुन्दर जे छै से हमरा मेहमान मिलतै। देखली? केना तू बेटी खोजि लेलियै हन दूल्हा? कते सुन्दर छथिन ने। ठीक, ई शायद हुनकर आब के छियै, बाबू छियै कि बाबा के? कोई रहे, लेकिन हमरा देखली, हम कहलियै ना। हाँ। कि खूब स्मार्ट है, तऽ देख ली। हाँ, एलियै। कते सुन्दर हमर कनिया मिललै। ए छोरा, मुँह की ताकै छी? दादी सबके गोर लागना। दादी गोर लाग। हाँ? माय, ई दादी क्या कहलकै? दादी कहलकै तऽ मेहमान कहाँ एलखिन हन, पूछ दे। ए यौ, ई अहाँके के लगथिन, पोता? तऽ ई हाँ। पोता भेलै तऽ मेहमान कहाँ एलखिन? हे बता छी, देखे नहीं छियै साक्षात हैया माला ताला पहिर के खड़ा छियै से। अहाँ खड़ा छियै? हाँ। अहाँ छियै मेहमान? हाँ। माय, तऽ हम एकरा से बात करै छलियै फेसबुक पर? हाँ। नहीं माय, हम ई बियाह नहीं करबो, हम ई गे बेटी, ई की भऽ गेलै या? अहाँ के कथी लाज लिहाज? बहु, की भेल? एकर जे लाज लिहाज भेल? आँय, अपना उमर के अहाँ ख्याल नहि केलहुँ जे आ देखियौ तऽ अहाँके पोती रहैत लागि रहल यऽ आ तकरा से अहाँ बियाह करै लए चललहुँ। छी, केहन शरम नहि होइए? शरम नहि होइए यौ? आँय, हे। बाप रे बाप, हमरा बेटी के जिंदगी खराब करै लए अहाँ अयलहुँ रहे। आहे सब तऽ कहने चलिए आओ गाछी में बियाह करे ला। आ तऽ गाछी में कहल बजर खसुआ टटीबा मुड़ी मचरा, तोरा हम गाछी में बोललियो रे तऽ तू की कहली? जे हम बड़का अथी छियै आ उमर पुछलियो रे कुत्ता तऽ की कहली रे? जे हमरा अखन 18 साल भेल छै, 21 साल भेल छै। ला शरम नहि करती होइ छौ? ई बुढ़बा मुनसा हमरा बेटी से बियाह करे ला एलै। गे दाय, गे दाय, आँय, ई देखी तऽ हमर बेटी के उमर जे बुढ़बा मनसा के लगै छै पोती नहाइत। आँय या, एकर तऽ शरम नहि भेलै? दोष एकरा बजर खसुआ के आइ मारि के बैगन के भरता नहाइत बना कऽ आ एते मार लगा बजर खसुआ के टटीबा मुड़ी बचरा के। गेंगा गेंगा, हमरा बेटी के जिंदगी खराब कऽ देलक रे। बाप रे बाप, गे रानी, गे रानी गे, केकरा चक्कर में तू पड़ गेला रहे गे? हमरा से बहुते बड़का गलती भऽ गेल, माफ कर दे माय। दाय, तोरा तऽ हम पहिले से समझाबै छलियो जे मोबाइल पर भरोसा नहीं रख। फेसबुक पर तू बात करे छलही आ मीठा मीठा बात बोले छलो, अमृत समझ के तू घोटैत जाइ छलही। हैं, आ की नरक में तोरा जिंदगी हतो रहे बेटी। नहीं माय, ताहि दुआरे कहै छै श्रोता बंधु सबके कि जे गलती हम करे जा रहल छली से गलती अहाँ से नहीं करब। अरे फेसबुक एक ऐसन चीज छै ना कि बहुते ऐसन आदमी होइ छै जे फ्रॉड आईडी से बनबैत रहै छै, गलत गलत आईडी से बनाबे लगै छै फेसबुक और गलत एड्रेस देले रहै छै आ बहुत बड़का डिंग डांग हाकत कि हम ई छी ओ छी, आ लड़की सबके पटाबैके कोशिश केलक, फँसाबैके कोशिश केलक। तऽ अहाँ सब जब प्यार करे चाहै छी आ करब अगर ओहन तरहके लड़का से फेसबुक वाला से, तऽ सोचि समझि कऽ करब। आइ देखलियै एतेक हमरा प्यार करै छलै, बहुत बड़का बड़का लोभ देलकै कि हमरा पास ई छै ओ छै, आ हमहूँ प्यारमे अन्धा भऽ गेल छली जे हम नहि समझ पयली कि गलत बाजैए कि सही बाजैए, और हुनका लोभमे हम फँसि गेली प्यारके मोह मायामे। आइ हमरासँ कते बड़का गलती भऽ जाइत, हमर जिन्दगी बर्बाद भऽ जाइत, साथमे हमर मायके सहारा जे हम छली सेहो हम छुटि जैती। अरे रे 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 रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ जियो मिथिला कॉमेडी चैनल, तेकरा सब्सक्राइब कऽ लिअ, लाइक कऽ लिअ और बेल आइकन सेहो दबा दिअ ताकि सबसे पहिले हमर वीडियो अहाँ तक पहुँच सके, बुझलौ?